लागै छै गो। हँ, खूब नीके खूब रह। नीके रह, खूब खुशी रह। खूब खुशी रह। कहलियौ की छौ आइ काल्हि हाल खबर, केना ई छठि तठि के पाबनि आबि गेलैए, केना करै छी, की करै छी? की कहबो तहनसँ, आब पेंशनो तऽ मतलब एतै 1-2 गते, बुझली ने? हमरा संगमे पैसा नहि छौ एको टका, बुझली ने? पुतोहुके कहै छै तहनसँ मतलब सहै लए, सहबो नहि करै छै, नहि पैसा कौड़ी दै छै। हम तऽ बहुत मतलब दुःखसँ तऽ मतलब तू जानिते नहि छी तू तहाँसँ कते दुःखसँ हम बेटाके छठिमे हम माँगिकऽ तहाँसँ एकटा बेटा भेल तहाँसँ। हँ, आ ओकरा लागी कहै छै किछो करत, ओ नहि करै लए तैयार होइ छै। कोन इंग्लिश घरवाली हमर कोन दुर्मित भेलै, लव करि कऽ बियाह आनलकै। अपनासँ हम करितहुँ तऽ एकटा दोसर गप छलै। तऽ एक बेरी ओकरासँ नीकसँ पुछही ने, हमरो आरके कहै छियै, कहतै नहि कहू, करतै की? हम तऽ दादी छियै ओकर, ओकर दादी छियै, हमरो कहल तऽ करतै। कनिया कोना गेलऽ? आबऽ तऽ पाबनि छियै छठि पर्व तऽ कथी कोइ कहै नहि छै छोड़ै दादी? छै। कनिया, छठि पाबनि केना छै? पोतेके कबुला छै, केना करबऽ? करबऽ ने पाबनि ताबनि? पाबनि ताबनि हमरा सक नहि तऽ पाबनि कए कऽ के धनिक होइ छै? पाबनि कए कऽ के अथी भए गेलै, महान भए गेलै? हमरा सब पाबनि ताबनि पैसा कौड़ी नहि छै, हम नहि नहि अथी करब। एना सुनऽ ने, पाबनि लए नहि ओना करै छै। पाबनि जे सब ना केना छै, एकटा पोताके माँगि कऽ आनना छै हमर बेटा ओते कठिनसँ। माँगि कऽ आनने छै तऽ भए ने गेलै, तऽ करिते रहतै पाबनि। आ तोरे घर वाला ओहिमे कनिए खर्चा पड़ै छै। आ ओ हमर नहि, ओ बेटा सब साल साल करै छै तब ने तोहर मतलब घरवला नीकसँ रहतै, नीकसँ सुख बुढ़वा चैन ओहिना रहतै। बजैत रहै छै। बुढ़वा रहै छै अपना स्टैंडरी, उड़बैत पुड़बैत रहै छै पैसा कौड़ी के। आब हमरा कहै छै छठि करै लए, ई करै लए, ओ करै लए। आ सहतै के? हमरा शौक नहि हेतै, हम नहि करबै पाबनि ताबनि। नहि तऽ हम बुढ़ारी तलिक हमे करि देबऽ तहाँसँ। तोहर कबुला छऽ, तोहर घरवलाके कबुला छऽ, काल्हि कोनो हम मरि जेबै तऽ करतै तऽ के? बुढ़वा करतै, अखन दादी आओर छेबे करै, आब ओ करतै तऽ नहि हेतै तब। हम सकबऽ सही लए खड़ा होइ छै तऽ हमरा सर नहि हेतै, हमरा भूख बर्दाश्त नहि होइ छै, हम नहि सकबै करै लए बाप रे। तऽ पैसे दहऽ ने करतै। हम कतऽसँ पैसा देबै? पैसो ने छऽ। हमरा लग नहि छै कुछो ने, जे हम पाबनि बौआ करबे जाइ ने छै ने करबै। कमबै लए। तऽ बौआ से मांगते, हमरा लग नहि छै पैसा तैसा, हम पाबनि करबे ने करबै तऽ। हे बौआ, कतेक माथा पैची करबी बेटी पुतोहसँ? छोड़ि दे, हटा। आब बूढ़ा पृथ्वी उठल छै हमरा, हमही देख कऽ लाबिह छठि पाबनिके सामान सब, अपन करिह। तोहर जाबऽ बेटा छौ ताबऽ करऽ पड़तौ ने। ठीक छै, जाबऽ तलिक हम सकै छै ताबऽ तलिक हम भार उठा दै छै छठिके, आ तकर बाद आब करो नहि करो, आब ओकर धर्म। ओकर धर्म छै। धर्म जाबऽ चाही। हम बुढ़बा बुढ़िया जिलियै ताबे तोरा साथी खलियै ने, केलियै ने हम। हँ। तऽ तहिना जाबऽ तू जीबही ताबे तू अपना बेटा साथी कर। कते खर्चा बढ़तौ मोटा मोटी, कए हजार भए जेतौ, भए जेतौ? 10,000 लगतै मोटा मोटी, साधारणो करबै तऽ। तऽ ले लो, 12 दुना 24,000 दुनू गोटा मे भेटलै आइ काल्हि, बुझली ने? दए दह 10,000, कहै छै 11,000 दए दह एकरा, दए दह 11,000। अपन करतै, कनि नीकेसँ करतै ने करतै तऽ। तऽ ले, तऽ हम 11,000 टका दए देबो, छठि पाबनि करिया, सामान अपनेसँ आनि लिअ सब चीज। हम छियै ने, हम अखन देखा सुना देबो। नहि करतै पुतोह, आब सब बेटी पुतोह यार टेंडर भए गेलै, तऽ तोहर बेटा तऽ तू ठीक छै, हम सब जमैयो आरके सबके तऽ अहाँसँ हमे फोन कहि दै करि छियै। कऽ आब आनि फोन लिअ। करि कऽ आ सब एतै, सब धूमधामसँ छठि मनेबै तऽ अहाँसँ। छठि मना ले तऽ ले। ले तऽ हमे जैसो तहाँसँ बाजार तहाँसँ। ले जो जो जो, ले जो। जाओ। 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 नमस्कार दर्शक नमस्कार। नमस्कार। अखन जे अपने देखलहुँ यऽ आ जँ यदि नीक लगल तऽ सब्सक्राइब और शेयर करे ला नहीं भूलो। हाँ, तऽ चैनल के नमस्कार। नामो कहि दियौ ने तैयो अहाँ अपन। चैनल के नाम कथी छियै यौ? मैथिली हाँ। S N Maithili.